छी अहाँ लू की पकड़ू कहै छी टिफिन भरि लियौ राति रहै छी ड्यूटी में एहिमे पानि धऽ देने छी ड्यूटी में रहै छी थर्मस में चाय है जाओ ओंघी लागि जाइ है की कहै छी एह बहुते टाइम भऽ गेलै कते टाइम भऽ गेलै भऽ गेलै लेट भऽ गेल जाउ ने देखियौ आइ माथे बात में जे है हम तऽ झपकी धऽ कहलियै लेलक अहाँ हमरा हल्ला करबै तऽ हल्ला की करबै अपने सुतल छी अहाँ जाइ छी काज करै लए साँझ पड़ल जाइ ई नहि कि हम भरि राति ड्यूटी करी आ कोनो आदमी आके अंगना में घुसि जाय केना हाँ घुसि जेतै आँय केना घुसि जेतै फरकी यहाँ लगा लेब गेट पर फरकी हाँ बाप रे जाइ से आ पहिले ई एते जूता जे है ई जूता हाँ गेट पर धऽ दै छी कैला गेट पर आइ दुआरे धऽ दै छियै कि हम जे चलि जेबै ने तऽ कोइ अनजानो आदमी एतै हाँ तऽ देखतै जूता जे मुँह पर रखल है हाँ। तऽ कहतै जे घरमे मरद पुरुष हेबे करे ताहि दुआरे डर से नहि पचतै बुझलियै कि नहि बुझलियै दुनिया में एते मरद के देखलिए लेकिन अहाँ ने संकालू मरद के हम कतौ नहीं देखलिए जकर बहु नीक रहे छै ना तकरा कोई हाथो नहीं लगा सके है हम केना बुझबै जे अहाँ नीक जी आँय my गे my त्रिया चरित्र दैबो न जाने महिला गाड़ी आ नारी के कोनो गारंटी नहीं आइयै। कखनो पलटि सकै है तोहर मतलब अहाँ पे अहाँ के हमरा विश्वास नहीं है कथी विश्वास नहीं है एगो बात देखला देलहुँ हन देखै लए देलहुँ फेर जे लोक से सब नहीं कहलकै जे गाड़ी रौदा में धो दियौ तऽ ओकर जे है प्रिंट उखड़ि जाइ है तहिना नारी के जे है उदाम छोड़ि देबै तऽ कतौ से कतौ फिरार भऽ जेतै ये ना सुनू ना हम कथी कहै छी बुझलियै एकटा ना हमरा दराज बना के ओहिमे ढुका दियौ ताला भरि दियौ जखनी एबै कि नहि तखनी फेरो खोलि दे अहूँ के मन के बात हम पूरा कऽ देब आँय? बाड़ी में जे सोहजन के गाछ है ओकरा कटवा कऽ अनबारी बना देब शीशो बुझलौ कि के नहि? बनायब शीशो के नहि तऽ उ तोड़ि के हम निकालि जेबै सब उ बात कमजोर होय है ना सब बात छोड़ो जूता धो देलहुँ हन जूता ओतऽ से नहि हटा होतै गोटो दिन हमरा मारियो देब अहाँ चल मम्मी गाँव जा रहे हैं मम्मी से मिलने जा रहे हैं एक जगह रह होतै हाँ ए दरोगा बाबू I love you I love you देखियौ देखियौ घर में रहै छै तऽ I love you कहबे नहि करै है आ जखने बाहरा निकलै छी कि पता ही I love you कहि दै है आ जखनी जखनी अहाँ हमरा I love you कहै छी तखनी हमरा करे जा जे धड़क उठै है जे कहीं फेर ने 20 रुपया मांगि दे है 20 रुपया कैले मांग हम भिखारी छी 20 रुपया चुप मांग रहो हां जखनी जखनी I love you कहै छी तखनी 20 रुपया अहाँके चाही हां तो मंगनी में क्या कहता है कि I love you जो पाई दू ना पैसा है कहाँ चल से गो रुपया है काल्हि खिना जे है सरबो मामा दीही 20 गो रुपया तू दीही आ हम ओतऽ छियौ बैठल तऽ हमरा नहि एक बेर पूछ नहि पूछ काल्हि खिना एके गो टेम्पू वाला के ढेलियै ना आय, आय, नो एंट्री में घुसबै छलै कि पकड़ि लेलियै 40 गो रुपया देलकै हेलो 20 रुपया यहाँ राखू आ 20 रुपया हम भाड़ा कटा के जेबै टेम्पू से आइए 20 रुपया में की होतै पेठिया जेबै तऽ कोई तरकारियो नहीं देतै बताइ छी आलू के उबालि कऽ ओकरा छौंका बना दियौ हेलो आ सोयाबीन डालि देबै ओतऽ 50 ग्राम सबके घर में देखै छी नीक नीक गुद खाइत हमर घर वाला कमाबैयो छै तब हम आलू के छौंका खेबै भात खेबै काल्हि खिना हम परोड़ ने नहि आयब आनु तो चलै छी हम भाड़ा खटा के जेबै 20 रुपैआ हम केना गई एना केना हंसै छी एते कथी करै छलियै ओतऽ तऽ हम आहे से मिले दुआरे आयल छलू आइए तऽ मामा से कैलो नहीं मिललियै ओ तऽ नुकायल छलियै मामा से के मिलते कुत्ता कमीना हरामजादा के हम छियै ना ए हाँ मामा के नहीं कहब नहीं तो पिटाई लगत आइए चलू चलू घर चलू ये मम्मी हाँ ये आहे से तऽ मिले दुआरे हम एलू ताहि दुआरे तऽ मामा के जाय देलियै आ तकर बाद अहाँ से हम मिलबै कम से कम गोरो तऽ लागू बिसरि गेल छलियै मामी लागू। बिसरि गेल छलियै गोरे गोरे टेंगड़ी अहाँके गोरे गोरे देहिया ये मम्मी बेजोर लागैया ये मामी बेजोर लागैया कमरिया आहा कमरिया आहा कमरिया ए, बेसी आहा हु नहीं करू नहीं तो मामा या तो पिटाई लगो चल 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 मामी हाँ और सब बढ़िया छी ना हाँ हाँ ठीक तो आइयो हाँ। दीदी नहीं आयल मम्मी की कर लाते अब अहाँके पता है है मम्मी के तऽ अपने काम धाम रहै कन दू दू गो गाय है कन गाय के घास भूसा सब देनाइ बहुत भीड़गर भऽ हाँ जाइ हाँ सेहो बात है ठीक है अहाँ हमर भगिनो चलाबै तऽ भऽ गेलै कि नहि आइए आब तऽ अहाँ जवान भऽ गेलियै तें तऽ कहै छी अहाँके मामी कते हमरा बियाह करवा दिअ अहाँ अपने नैहरा में बियाह करवा दियै हाँ ये ये अखनी अहाँ बियाह करे वाला अहाँ कहाँ भेल छियै ए आब कहिया एबै देखियौ तऽ आब कहिया एबै एतै न ओहन टाइम एतै तऽ हम अहाँके बियाह करा देब ये हमर मामी लगबू जोगार कहिया धर रहबै हम हूँ कुमार नहि जानी हमरा ई की भऽ गेलै ये अहाँ नैहरा में हमरा लब भऽ गेलै ये अहाँ नैहरा में हमरा लब भऽ गेलै अहाँ नैहरा में हमरा लब भऽ ये ना गेलै सुनता। ये हमर नैहरा में केना के लव भऽ गेल आ ककरा से भऽ गेल ये मामी हाँ जब बराती गेल छलियै मामा के हाँ आ अहाँ मामा जयमाला जे करै छलियै हाँ अहाँके बगले में जे पतरे छितरे एगो खड़ा छला फूल छिटै छै हाँ ओकरे से ये गे माय गे माय ऊ तऽ हमर की कहै छै पड़ोसी चाचा के बेटी छियै ये की हेतै ये की हेतै आँय अहाँ जब हमरा मामी लगबे करबै तऽ अहाँके बहिनो तऽ हमरा मामिए लगतै तऽ ओकरे से करवा नहि तऽ दिअ ना पड़ोसी छियै पड़ोसी में चलतै हाँ ये ने सुनो बातचीत करबै ना कल हम जिंदा कर छै हाँ की भेल ये जा मामी मन आइ हमरा जे है बड़ा सुस्त टाइप के छै भिनसरे से जे है झपकी धेने छल आ ओतऽ पर ओंघाइ छलियै तब कहलियै आब की कयल जायत आँय ओंघी से जे है ड्यूटी केना कऽ पेबै तऽ साहेबके कहलियै जे हमरा छुट्टी दऽ दीजिए जे हम एक दिन आरामे करेंगे मामी की भेल मामी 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 की भऽ रहल है मनु की आई मनु किया है मनो की आई है बाप रे बाप जे बात के डर छल वह बात भऽ गेल आइ धोछिया के कहने रहिए जे उ जूता के गेट पर से हटैया नहीं आ ई सरबा भगना कहाँ से नहीं कहाँ से टपक गेल जरूर हमरा बहू के मिस कॉल मारने हो त्या दुआरे मनो किया रहले है मामी और की होय है मन हलबलाइयो हलबलाई है मतलब मन पचपचाय है ना बुझाइ मन पचपचाई है आ माथा घूमनाई पूरा वह के लक्षण है पूरा लक्षण बर्बाद भ गेलौ हम बर्बाद भ गेलौ मामी मामी कहू ना तऽ डॉक्टर के हम बजबै छियै गे माय गे डॉक्टर डॉक्टर कखनी अखनी टाइम नहीं एलै डॉक्टर लग जाए के किछु दिन के बाद होतै किछु दिन के बाद आय, किछु दिन के बाद अब हम की करू से नहीं जाए हमरा कतौ के नहीं सरवा भगना छोड़ला हमर प्रतिष्ठा बर्बाद कऽ देला बहिन के हम फोन करै छी आ ई आफत जे हमरा घर पर आके हमरा दुख दैया से दुख हम केना सहन करब हेलो हेलो ललमुनिया दाइ बजै छै कथी नीक रहतौ कपार नीक रहतौ आय तोहर बेटा तऽ हमरा नाक कटा देलकौ हमरा घर के बर्बाद कऽ देलकौ बर्बाद तू बताय छै आय चोरबे वाला बात है तू जल्दी जल्दी आय हमरा घर पर जा आ तू जल्दी से हमरा घर पर पेठिया जाइ छी हमरा घर में जे छै से आलू सठल छै पियाज तऽ ताहि दुआरे जाइ छी अखन नहि पेठिया तू बाद में जाइया पहले इमरजेंसी है जल्द से जल्द हमरा घर पर पहुँच रे केकरो मन खराब भऽ गेलै रे मन खराब भऽ गेलै हन हमर घर के बर्बाद कर के तोर बेटा एहन कान कऽ देलकै हन जे कहे लायक नहि गे माय गे माय। अच्छा वएह कुल फट से हम मरि रहल छी ठीक छै रख हम आबै छी हम कि लोग के ताना हम केना बर्दाश्त करब रख जल्दी आ गौआ समझ के की कहबै हम पूछते तऽ की कहबै चल चल जो घर में चल जो तखनी से बाहर में छला आ हम एलियो त घर में चल जो आय ये के हमरा तू सिखबै छै आय मामा एला गोर लागै छै सरबा कहीं के कथी भेल एते तो चुटी भऽ गेल तखनी से हमरा बाऊ संगे तू घर में घुसी आयल छला आय ते दुआरे हमरा बाऊ के मन ओकिया रहल हन हम बर्बाद भ गेली हम कतौ के नहीं रहली नाक कटा देलक हमरा कथी भेल चुप रहो चुप रहो एक शब्द नहीं बाज सकै छी my गए मेला जिया बेशर्मी कहीं के आई कथी भेल गइल पिताजी मामा कथी किया भेल? एते तमसाइ छौ ए तोरा त जे देखी त मारिया तेहन हुराठ ये मामी मारल के तेहन हुराठ मारू ना हमर बहिन ना हम की कहिया आइ हमरा पास अथी रहते पावर त तुरंत दफा लगा देतियो हम 2.5 किलो के बटखारा हम तो हम 2.5 किलो के दफा लगा हम देतियो की कहिया से तू हमें 2.5 किलो के बटखारा लगबा कथी केला हाँ हाँ। हाँ रे जे कान तू कह देली हाँ दुनिया के कोई भर एहन कान निकल के कोई भर नहीं निकल के ये की कर लगा आगे हाँ? हमरा अनुपस्थित में तू घर में आकर घुस जाय छा आय हमरा बहू संगे हाँ हाँ ही ही निक बेजा तकरे परिणाम है कि मनो किया रहलै जा है ये मामी हम की कलिए ये हाय त हां है ही कर छे त हां की कहे कथी भेल एक शब्द ने बाज सकै छा मजाक नहीं करिए मामी से की ये कथी भेल ये तोरा त हम आइ बध क दो बध वो फोता हंसू से ये ये ना सुनू ना अच्छा पकड़ा बसा चटा कथी भेल एक चुटकी सिंदूर के कीमत तू नहीं बुझली बुझली की 2 रुपया हाँ 2 रुपया है हाँ। 2 रुपया चुटकी सिंदूर के कीमत हाँ ये एक चुटकी सिंदूर के तो अमूल्य जे है कर अथी है बात आय अब से तू नहीं बुझली आय केना नहीं बुझली त अहाँ एक चुटकी सिंदूर देलियै तबे ने हमर अहाँ ब्रह्मा विष्णु सब अहीं छियै चुप पति के मतलब तू नहीं बुझै छी केना नहीं बुझै छी पति ब्रह्मा विष्णु महेश हाँ आ तू बीच में बैठा लेला गणेश आय बीच में तू गणेश बैठा लेला बीच में गणेश अहाँ नहीं हमरा से प्यार करै छी हम गणेश के बैठा लेली हंसी ठट्ठा करै छली अहाँ नहीं हंसी ठट्ठा करै छियै तऽ न गणेश जी हाँ मामी हाँ तू जे मन से कर अबे दीवना पहले बहिन के तब फैसला हो तो पहिले जा। दीदी के बजेना छी अहाँ एमे मैं के आबे के की जरूरी ये छलै सरवा तोरा त फोफा हाँ से चंपा कर बेटा रे, तू मामा भगा तब जे भगना के तू एकरा हाथ बंद करै छी केना ज्ञान नहि? नहि छौ तू कर कर जे हम कंस नहीं छियौ नहीं तो एहन एहन भगना के कखनी ने हम बंद कऽ दितियै रे जे मामा बंद करै छै एना के हाथो लगबै छै समझली भगना के ऊपर में तऽ बुढ़ारी में एना एना हाथ काम करै छै ठीक ने कहियौ। खाय जोकर रहै छै ने पानि पिए जोकर रहै छै तऽ केना बकैस दियै हम एहन भगना के केना बकैस दियै अहाँ के केलक कथी से हमर नाक कटा देलक आ ये कनिया इज्जत बर्बाद कर देलक की हमरा भेलै घर हमर के भाई किया एना करि रहल छै हमरा नहीं बुझा है दीदी गोरो नहीं लगली देखू ऐ नीके रहू सोहागिन हमरा रहू। नहीं था है कहलहुँ जे हमर बेटा की केलकै देखियौ कते आइ 4 दिन से कहै छलै कि कुछो जे नहीं जे केलकै हमे जे नानी गाँव जायब मामी लग नानी गाँव जायब देखै ले हँ आ तब देखियौ तऽ केना हमर भाई यै, करै छै अहाँ कैले पिताल छियै ओकरा पे कथी कैले पिताल छियै पिताल हम किया नहीं रहबै आय कथी देखियौ देख देखली देखली स्पष्ट आँख के सामने में मन जाओ किया ले से ए, तऽ कनिया के मन ओकियाइत हेतै तऽ आओर कुछो हेतै या सर्दी खांसी भेल हेतै मामा उ बात नहीं कान ए चुप रह नहीं तो मुंह में लाठी उड़ाट देबो हाँ यै सीधा मुंह में लाठी उड़ाट देबो यै रुकू रुकू तऽ हाँ सरबा कहीं के ये ना सुनू तऽ आइ एते दिन से हमरा बहू के मोने ने ओकियाल आ ई सरबा जे है केना ने केना घर में घुस गेल आ तखनी से हमरा बहू के मन ओकिया लगल ए तऽ से बात अहाँ सोचि रहल अरे छियै बौआ तऽ कथी कथी अच्छा सुन कहलियौ जे मामी से कोनो लिया ऊँच पैरो रखली हन कोनो बातो केली हन गे कहाँ कुछ गए आँय अंगने में बैठले चले चौकी पर से अंगना दीदी, एलिया अंगना ई से चुप चौकी रहू पर गेली एकरा नहि बाजऽ पड़तै कुछो ये ना सुनू तऽ कोनो ने कोनो न्यूज चूज भइए गेल होतै हम सब बात बुझै छियै कोर फुट्टा लगवा वाला ये ना सुनू कथी कहै छी अहाँ कथी मन में सोचैत रहै छियै अहाँ तऽ एक तऽ दूर आबै ओतऽ चप्पल दऽ के जाइ छियै गेट पे हाँ। की कहै छै शक खाती ना हाँ तऽ उहे बात ने भऽ गेल उहे बात हम कहने रहे कि दोसरा मर्दवा छड़ा के अंगना में नहीं घुसती है आ ई छड़ा बंठा के तू घुसा लेला नहीं अहाँ के बाजै से पहिले ये कोन बौआ बेर बार हमरा जे छै बेटा के तू अबला जोड़े जाइ छी आखिर की छै अगर मन छौ तऽ कही हाँ ललमुनिया दीदी तू हमरा ओहिठमा कहियो नहीं सकै हाँ, एकर तो की कथी कारण भऽ ये ना सकै सुनू ना, अहाँ कथी कारण बुझलियै, कथी कारण होतै कहि के? यह बुझलियो कि तोरा पेट में बच्चा इएह हमरा हमर भगना भाय छै वाला जे कुमार रहै तऽ ए। ततेक हमरा लै छै हम मरे नहीं रहबो हमर ना हमरा अब जस जो रहे ओकर मामा हम नहीं रहबो अरे हाँ। बाबा, चल। आइ चुपू के ना, बाद हम चुपू ना, नहीं आबो। दीदी। आ, तोरा सुनि पेट लियौ। में बच्चा हमरा भगना वाला वएह बात चुपू बुझी ना, कते बजना छै तखनी से। बजबै दीदी, तऽ कथी? हाँ, एकर शौक के बड़का बीमारी छै। देखू, शौक के बीमारी कतौ छै? नहि छै। एकर शौक के इलाज कतौ नहि, कोनो हॉस्पिटल जेबै, कोनो डॉक्टर ले जेबै ना, तऽ तोहर इलाज नहि होतौ। ओना दिमाग में हौ। ओना पता नहीं लगते हम डॉक्टर से जांच पड़ताल करा के देखबै रे कोर फुट्टा, हमरा कोनो पेट में बौआ तौआ नहीं है, मुंह में मच्छर ढुक गेल रहे तो मन उकियाई है, चक्कर दै है, अखनी तक मच्छर फंसले है। आ चल, देख लेली। ई बेटा कोन के तू बात कलंक बतबै देलक। छै यह बात सच है। यानी मुंह में मच्छर के तेज दुआरे मन ओकिया छलौ मन उकियाई जाए, मन पचपचाई है, कोनो घिना चीज मुंह में चल जेतै नहीं उकियाते। देखियो देखियो कहाँ हम मच्छर के देखियो देखो देखियो हे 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 आ, ई, बाप रे बाप रे हाँ। गल, उंगली में किया दांत कट लगे निकर लियो, पांच उंगली देते पांचो काट लेतियो, कोई फुट्टा नहीं तन शौक वाला चल कहियो बने। तोरा लाज चल, जाइ छै। नहीं रह। ई रामलीला जे छै दुनू प्राणी करैत रहू। आब हम जाइ छी, बुझलियै? हमरा जिंदगी भर के नहिरा छूट रहल दीदी छै। ये नहि सुनो कनिया। ना, वही ने वो ओकर दिमाग खराब है, बुझलखिन? ये मौगी के हम कुछो कहलियै मैं तो कि ना? बुझाया कहीं कनिया, दुख अहाँ नहीं नहि लग कुछो जाए। कहलियै, लेकिन हमर भाय भऽ कऽ हमरा बेटा के ई भगना के कलंक दै छै। मांगल चांगल एगो हमर जग दुनिया में नहीं हमरा बेटा। माफ कर दे। टोटी दाबि के भगना जान के गलत सोच ले छियै, की करबी, शक से शक से गलत नहीं बौआ। कहलियै। नहीं। अगर जे कोन साथ हमरा बेटा बुते अगर कोनो गलती भऽ जेतै रहे, तब तऽ आइ तू दुनिया से उठा देती रे हमरा बेटा के। चल रे बाबू, हम ने आ तोरा ओहिठमा कहियो रो भैया। दीदी ओना नहीं हे, करो ई ना। सब बात नहीं नहीं ने दिमाग में लगा। कोई ये फटा क्या माफी छे मांगो। चल ना, भाई मत के चल ना। इनका नाता टूट गेलो, कहियो ने तू हमरा दूरा पर माफी अइहे। मांगियो ना। आ ने हम अइबो जो। आइ तारीख से हमहूँ नहीं आबो। अब भगवा भगना ओ बैठ जा बैठ रही है। ये ना सुन ना, बहिना तऽ गेलौ, बहिन तऽ गेलौ, अब हमहूँ जाइ छु नैहरा। कोई फुटा तू एक गेले रह घर में। बहु हमर रुस रहलै। हटा हटा। चल जेबै नहिराय कनिया, के कहतै भोरे गुड मॉर्निंग ये, के कहतै भोरे गुड मॉर्निंग ये। चल जेबै नहिराय कनिया, के कहतै भोरे गुड मॉर्निंग ये। तोहर बाऊ कहतो आबि के सारा पर से आइ तो जब सबके बीमारी रहतो न, तो वहिने तू कोई ने कहतो गुड मॉर्निंग आ कोई ने कहतो ये गुड हमरा छोड़ के नहीं जाओ। जाओ। हाँ, ये सब तारी वाली, ये सब तारी वाली। देखलिए सब्सक्राइबर बाबू, कोन दुर्मतिया हमरा लागलै आइ जे बहू पर हम शक केलिए, आ से देखियो बेचारी के मन में दुख भऽ गेलै एहि बात से, आ हमरा छोड़ के नहिरा चलि गेल। रे सब बीमारी के इलाज भऽ सकै है, लेकिन शक के बीमारी के इलाज नहि भऽ सकै है, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे हम गलती केलहुँ हन, ई गलती अहाँ सब नहि करब।